गे दैया गे दैया रे आदित्य बेटा फांसू लाता ये में तो केरा उरा के पता हैबे नहीं करे कथी से हम कथी करबे ई मर्दावा कतऽ गेले कतऽ गेले ला न रे बेटा लाओ फांसू तऽ लायली सब चीज ताहिमे है केरा के पता लऽ के कखनी अतै हमरा समझमे नहि अबैया गे दैया जे नहि कहब कि मर्दबा कतऽ गेलै नहि गेलै ठकाने नहि बुझाइ हबे हमरा कथो किना के लूँगा ई बोरा खीरा उठा के लऽ अयलै आँय एहिमे नहि बिगू बाबू एहिमे नहि बिरिया की अच्छा पूजा बाबा के है गे बेटी गोर लागू पूजा बाबा गोर लागू तऽ लागू गोर लागू गे दैया गे दैया गे मर्दवा के तऽ था है पता नहीं बेर बीतल जाइ है कखनी चढ़ते सब चढ़ा बढ़ा लेलकै हम अभी तक छी ओहने मम्मी गोर लागी हाँ लागू बेटा गोर लागू लागू गोर दैया, कथी सब है हाँ पूजा बाबा के है गोर लगतै बेटा हाँ अहूँ लगबै हाँ लागू हाँ बेटी बड बुधियार है ना ये नहीं सुनै छी कतऽ गेलै कतऽ नहि गेलै ठेकाने नहि बुझाइ हबे हमरा अभी तऽ हम बतबै छी ओकरा सब चढ़ा बढ़ा लेलकै आ हम अभी तक पत्तो के पैरे ताके पड़े हबे एकरा कथू नहि बुझ अथी होइ हबे एकरा कनिका धऽ दै छी ये कतऽ गेली नहि सुनाइया गे दैया गे दैया ये टॉयलेट में छियै हूँ हूँ करै छी अहाँके कखनी कहली कि अहाँके पता लाबे लागी अबै छी सुनबे नहीं करी अबे जल्दी निकलो ना जा केरा के पता ले ले आओ ना हूँ हूँ कैला आबे हूँ हूँ कैला आबे सब चढ़ा बढ़ा लेलके हम यहाँ केरा के पता लागी बैठल छी जाओ जल्दी आ जल्दी से आबि ना तऽ बुझि जेबै झारो फिर जे देते एक फट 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 किच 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 करने रहे प्रेस नहीं हुई देवा ये आदमी है हाँ कथी है हल्ला कहने है नीमन से फ्रेशो नहीं होई देत कथी कथी है कहलिए केरा के पता लके आबे लगी त अहाँके ना सुनाई दैये आँय? अहाँ कथी करैत रहलियै कथी करैत रहले हमर घर में केनका काम रहलै है सब ओरिया गेलै हाँ सब ओरिया गेलै केरा के पता लागे छी हम बैठल कहाँ दुनिया के अथी ना कर दै छी नीमन से पैखानो नहीं भेल अहाँ केरा के पता लाबे जाबी की मन में हबे केकरा वजह है केकरा ये देखे ना केकरा वजह लो हम अबै छी लगे आ जल्दी से लके आब ना तो ओनी ओंघला जाए काने ओतने हबे आके दिन के काम हमरे और टिकी करबो वाला और टिकी वाला कदा जाइ छौ कला ठोक देली गे लाइट रोकि देलियै आब ना आई कोन दिन से मालूम ना तोरा कोन दिन है काम पर निकल रहले हम कोन गाम पे जाइ छ केरा के पत्ता काटे जाइ छी कथी करबा केरा के पत्ता सब तोरे कहि दियो कहि देबा की बाजत दिमाग कोन काम? खेने छै भोरे भोरे तू आब ना घरे कोई नहीं आब ना बैठे नहीं अबू आइ है आब ना आइ नहीं आबे तो कहियो ना आबे कहबो ये जितिया है त जितिया तू ही करबे कि तोर घर वाली करता तो घर वाली करते तो हम शुद्ध रह शुद्ध चलबी तब ना होते आब ना कनका देर में चल जाए नहीं जो है आब ना नहीं आइ नहीं आबे तो कहियो ना बोलेबा आबा कि नहीं आबा नहीं आब सकबू आइ दोसर दिन अबो नहीं अबा तो कहियो नहीं बजेबा बुझली। नहीं अबो आए। अबा ना। नहीं। नहीं भा भ गेला। नहीं एला आप कहियो नहीं बजाबो। ए कतऽ छियै रंजवाली? ये केरा के पता लावे कभी गेलै या अभी भेलै? तक कोनिए है। कथी भेलै? एगो एक बार अथी कैले रहलियै या छाव कैले रहलियै फिर सुखि गेलै, फिर से दोहरा के हमरा करे पड़ी हैं। जतऽ लाग छै तथी हँसित रहै छै, कथी लागी? दुई देखा वाह नहीं? केरा के पत्ता आइयो के दिन में केहन मुख बना के आयल हबे, पूरा देह ले हइले है। ले रहबे ने कतऽ रहलै केरा के पत्ता से मालूम है? कतऽ रहलै आँय? स्थान में तऽ नहिए छलै होय। रहले नहीं, एगो झाँझू कुत्ता के सामने में रहलो। झाँझू कुत्ता उहे अहाँके भंगुर लेबे ने कयलक, अहाँ कला पीट लग आँय? आँय? सब एगो- कखनी कल के पूजा पाठ सब पारण उरण सब कऽ लेलकै, हम अभी तक पत्ता के इंतजार में छी अभी तक। तोरा बुझाए हो आँय केरा के पत्ता लिएला ओनाहिते भेटे ना केना भेटे? पहिले रहले कि घरे घरे रहले केरा के गाछ सब, हाँ, आब नहीं भेटे है। हाँ ना यार भऽ गेलै, अथी भऽ गेलै, आब नहि भेटे कहाँ दुनी। हमरे इसी खावे गब ऐसा बनी अथी रहते ये बैठल हम ही लऽ के चलि आयल गई। मुंह चलबा आबे हो, हाथ गोर चलबा नहीं आबे हो? ना हमर काम इहे कह दे है, हाथ गोर हम नहीं अबे चलाबे, इहे सब कोई नहीं है करी है नहीं, वही से तो पिन पिनी हमरा देखै नहीं हबे ई कहे। माथा खैने है, ले जल्दी जल्दी ओरिया। हाँ तो हम ही माथा खैले छी, कथी लागी ने कहनी धामी कथू ने कादनी माथा खैले हबे नहीं लागी कह देबे ने तो भर दे लाग देबे एकरा। कह बाजू तो नगर डगर भी नहीं नहीं बाजू तो कोई नहीं जाओ नहीं कहे कि ना कथू सिखैले रहते दे ना देखने रहते तबे ना ते पबनियो के दिन में आइलो चढ़ा के कि कथी को कहला बस। फिर फिर चढ़ाबो के बात नहीं करू, सिखा दै छी हम। तो कथी के बात तो पहले के तो पूरा दे लगाई हो। दे रहा है रे कत से लेली से नहीं बुझल कि अभियो हम करे कि झोजरा में से लेली। हां त हां त तू तो फाइट गेलो ये हमरा घरे फाटि गेल टमाटर आ पबनी के सला गेल छै लाट लटका के हम बैठल टांग ही लग पबनी के दिन में एते कहीं बजल के यार ना बजाबै छी अहाँ मुँह में जाके कि हां हम बजबै छियै ना पड़ोसिया बजाबै है ई नहीं बजाबै कहाँ दुनी चैन से लेकिन नहीं रह दे तू हमरा ई। हां त कै लागी ने एहि लागी कहि देबै तऽ आये कथी ई 8 गो कुड़िया के लगेने छियै। ए एते नहीं बजा बुझली, यहाँ ई सब नहीं बुझबै, चुपचाप नहीं जाके बैठू, बड़ हल्ला करै छी अहाँ सुबह से, अहाँ हमरा पीछे लगा देने नहीं सुनले कहली नीचा बैठे लागी से। तऽ अहाँ पूजा करबे करै छियै तऽ हम कनिका आराम कऽ लै छी ने। आराम का मैं एक अब नहीं होई ये बैठे चुपचाप नीचा देखो जाके, हमरा माथा नहीं दुखा बुझलिए, अलगटी हमर माथा दुखाई गबे। आब कहू कथी कथी करबै? कथू कथू नहीं करे के, अहाँ चुपचाप नहीं देखियो, गोर लागू ये चुपचाप से। नहि आरो कोनो चीज घटल है तऽ कहू ने, मान दै छियै। ओनी के नहीं घटल है, हमरा घर में अगरबत्ती आने के हम अपने जाके लइयो। आ ये बैठू ऐसा उठम नहीं से कह दै छी। कतऽ फंसा देलकै, कतऽ जायके रहल, कोन दिमाग। मामा हो मामा हो मामा हो, अन्याय भऽ गेल हो। रे कथी अन्याय भऽ गेलै? अरे जखन तऽ तखन तऽ हमरा घरे शुभ होइत रहै तऽ तू अशुभ करे केना चलि आबै छै से कह न, तोर बाप के हम तेल कुर्ती धारने छियौ। हँ अन्याय भऽ गेलै तऽ भऽ गेलै मामा। एको बीचे अहाँ में। पूजा करू ना मामी। हम माई के मन खराब होई पड़ी। अरे दीदी के? हाँ, चलो ना। रे, कथी भेलै दीदी के? चलो ना, देखै कथी। सुन, अहाँ पूजा कऽ ले आ बौआ के गोर लगा ले, हम अबै छी दीदी के देखने। चलो ए, ना, चुप पूजा करी कर। पहिले बैठो, ओते अथी नहि कहू, पहिले गोर तोर लागलू तऽ जाय, बुझलियै? गोर लागि लेबै हम मामी, गोर लागि सब पर मामी लागि लेती गोर। ठीक है, दीदी के देखै छी, मन खराब। नहि ओते जाना है, तनी बैठू। गोर लगा के दीदी आ जीजा याद होबे आवे ने, ओते हम नहि जान सकब। तब जाय। ओ चलो जल्दी बात पूजा ना। ए, चलो ई साँचो कहै बुझाइ है। साचो झूठो नहि जानै छै। पबनी में हमरा एना नहि कहू। अहाँ भोरे से हम लगने छी पिक लगा के धऽ देने। तू चलो ना पहिले। रे, पूजा खत्म होता है ना? पूजा मामी कहल रे, पूजा हाँ, करू ना पूजा। ना, जरूरी नहीं है। चुपचाप बैठू कहै छी ना। आ जाय तऽ पूजा ठीक नहि होतै। चलो, अंतिम बेर देखबा दीदी के। ए, चलो। कथी कहै ई? ओ, चल। अबै छी हम। गोर लागल ने तऽ जाय। गोर हम लागि लेलियै। चल, अबै छी चल। हम। के दैया के दैया के एको गो बात जे मतलब हमरा सुनतै से अथी लै हवे, हमरा एको गो बात नहीं सुनै हवे। एगो गोरो ने बढ़िया से लागे अबै है, जब गोर हाथ लागे के टाइम होते कि एने भागि जतै। कथी होई दीदी के से कहना, हमरा पगला गेली बुझाइ। रे, कथी भेल? नहि कुछो। तऽ कैला हँसै छै? हँसै छियै लागि तू कहै छला कितबो करबे, कितबो करबे तू तऽ अपने मामी के यहाँ से हमरा नहि उठा सकै छै। तू मामी के नहि ठक सकै छै। देखला, आइ मामी के ठकि लेलियै। रे बौआ, आओ, गोर लागू तऽ आओ, गोर लागलू, आओ आओ आ बेटा, आ देखे ना, देखे, आओ। मुंह में नहीं धर ना गंदा बा। गोर लागू, गोर लागू, निमन से गोर लागू। लाग लेली? अच्छा चल, बोले चल। तोरा हम झूठे कहलियै ह, माय के मन खराब हो गेलैए। रे, तोरो भगना छै नहि तऽ तोरा हम, अरे एहन मजा करते, एहन मजा करते। पहिले सुनो ने पहिले। सुन ना, सुन ना। पहिले आदमी कोन काम करैत रहे? अरे, पबनी के दिन में तो मजाक सुझेबी तोरा? तोरा लागि ना। हमरा लागी आ एक दिन छोड़ि देते तऽ कथी होइतौ, हैं? मामा। जाइ छी हम। सुनो ना, तोरा मालूम है ना, हमरा भूख लागि जाइ तऽ केकरा खोजै छी? तोरा। हमरे खोजबे जिंदगी भर? केकरा खोजबै? आ सब दिन हम नहि सकबो से कहि दै छियौ। मामा, आइ तोरा खर्चा करऽ नहि पड़तौ, आइ हमही खर्चा करबै, देखो। केकर मारि लेलियै? छोड़ा ना, केकरो मार, तोरा खाए से मतलब है ने। से आइ पबनी के जितिया तऽ काल्हि छोड़ि दे ना। मामी के कर ना, चल तू। आइ तोरा हम लऽ छियौ अपना अड्डा पर। आइ चला से चला, कुछो नहीं होते, चला। रे, कनिका गोर लागि के चलि अबै छी मामी ओतऽ। गोर लागि गेलै होते मामी, चल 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 ना। अरे। भान्जा देलकौ पाइ, भान्जा के देलकौ? भांजा देलकै। नाम ठीक छ? घरे घरे जेबही ने? हाँ। घरे। घरे जाबे, घरे तू। अरे, रास्ता ये हाँ, ये रास्ता। देर बहुते नहि भऽ गेलै ने? चल ने, की भेल? चल जेबै। कनी देर आर की भेल? नहि, आब नहि भेल। आगे ले ला, ले ले ला। चल ने। चल, आर के के खेलै छी। कतऽ कतऽ रे, कतऽ? बगले चौक ना यार, एक चौक। पीपर गाछी वाला। वही चौक। ओए ओए, वो इंद्र पूजा के है। हाँ, इंद्र पूजा तो खत्म हो गेलै, देखलहो ने? तोरा में पकड़ पकड़ के मार के झुम झुम भेल लगल। मेरे गेल वो सात प्रोग्राम प्रोग्राम नहीं चल रहा रात आइ के। जितिया करनी के डांस करी सब जा छै नाच। रे रे बहिना, जितिया से याद आयल, मार दे तू हमरा, कनि जल्दी चल। चल ना। बाद में जमा, चल। हैं? पहिले कथी प्रोग्रामे देखबै? चल चल। ना। मामा, ए मामा, ए मामा, हम तो करे गेला। ठीक छ, ठीक छ। बचि गेली। बचि गेला। एगो कहावत है तो कहे है जितिया जितिया नानी हमर जितिया कहने छल कैसे बचि गेला, नहीं तो आइ तो ठीक छ। हट जाए तो नाती। बाबा कते बेला बाबा क्या? अच्छा जा तू, जो तू करे। आप कत जेबे? आप जो ना अपना घरे। मामा मर गेल मामा। ओ मामा, ओ मामा, जाए मामा हमरा तो पिता गेल। जा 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 जा। कथी है? कथी कथी? का सिटी बजबै छै? तोरा देखे सिटी बजले? हमरा देखे सिटी बजले? टिकटॉक बनाबै छी हम। मुंह तोड़ देबू तोरा। कथी हैं? मुंह कथला तोड़बो? घर में तोरा बजैलिया तो एला कथी कहै छै नै एबो कला कह मुंह तोड़ देबो। कैला आयो से कत? कैला आयो? कैला आयो? आई आई जितिया के दिन तोरा लाज नहीं होय? केना लाज? फोड़ देबो के छोरी कह दै छियौ। आँख फोड़ देबो। आदमी के की भऽ रहले? की भऽ? खेलौना बुझाय ने। हम तोरा देख के थोड़ी सिटी हो, हम तो टिकटॉक बनाबे रहली टिकटॉक। तोरा सन के मारे पहलवान ही हमरा लगल। तू जा शायद लागल सिटी लाइन धर जा। तोरे मुंह देखलियो से आई हमरा ई हाल भ गेल। कथी भ गेल? त केना देखलो हमर? हम त ऐसे हमर मुंह देखला त अभी सिटी बजबै छै ने। सिटी हम टिकटॉक देख के बजबै छियै, तोरा देख के बजबै छियै। हमरा देख के बजैला? मोबाइल ने सुझायो तोरा, अनहर छ। तोरा दिसना तकबो नहीं करबो। तोरा हम तकै छियौ? नहीं तका, ओ नहीं तका, ओ तका। फेर तके ओ तक ओ नहीं तका ना। ये मा तो कथू नहीं फुराई है, कभी गेला नहीं गेला, थकान नहीं है, अभी तक नहीं अलै है। सोचे में दीदी के मन खराब है कि केना कथी करू समझे में नहीं अभी हवे। हमरा सोचे में ना तो मन खराब हो गेल। हॉस्पिटल तो कहीं लऽ के गेल वही से टाइम लगलै। अब अयती तबे ने बुझती कथू, अभी तक तो अयबे नहीं कलै। अब अयते तब पूछतियै तबे ने जनती। रेस आदित्य बढ़िया से बैठे ना, ओने टेंशन आब आगे टेंशन कै लागी दै छै, हमर पित्त लगाबै छै कही कि नहीं। के दै गे कैला नेंगे राते अबै है, एकरा कथी भेलै है? हट तो हट। आ कथी भेलै? कथी लगे नेंगे राइ छी? जो तनी खेल गा त बेटा, जो भाई जो के खेल गा त। बचि गेलियो। कथी भेलै के? पक्का एक्सीडेंट भेल, छोड़ा लगल ना बैगना। कोनो दीदी के मन खराब नहीं रहले। तो कथी कथी लागि रहल छल कहेला? ई छोड़ा त दारू पिया वाला। ये त आइयो के दिन में दारू पिया तेना न होत के दैया के दैया। ये हम कथी कहब, हमरा तऽ कथू नहीं आब फुराई हवे। ओ तऽ जितिया पबनी रहले आय से बाल बाल बचि गेली। ओने से भरका एगो ट्रक की टिपर कथी देखबो नहीं कैलिए, सीधे आके ठोक देलकै। हमरा तऽ कुछो नहीं कहे छलिए, नहीं जाओ गोर लाग के जाएब तऽ भागलै या। आँय जेने उ कहे वाला है तेने ई सुने वाला है। हमर बोली के तो कोनो वैल्यूए नहीं है। कहियो आइ तक वैल्यू देलिए जाय देबै। आँय हमरा जोरे बड़का गलती भऽ गेल। बार बार अहाँके एतने होइ है, बार बार कहै छै बड़का गलती भऽ गेल, उहे गलती बार बार अहाँ दोहराबै छी। देखियौ ई जितिया जे हमर माय जे करैत रहला ओकरे फल बुझाय से आइ हम बचि गेलियै। हमरा माफ कर दिया। अभी माफी मांगे है, माफ कर दिया। अभी माय के याद अबै है, एते दिन माय के याद नहीं अबै छलै है नहीं। एहि लागी कहै छी कि मतलब कि मतारी बाप कुछो करे तऽ बेटे बेटी के लागी नीक लागे करे है, लेकिन अहाँ तऽ कहियो बुझलियै नहि। आइ हमहूँ जितिया पबनी कैले छलियै, कहलियै कि गोर लागलू तऽ जायब, लेकिन नहि, हम तऽ भगना के बात सुनब बुझलियै। अभियो आँखि खोलू आ देखियौ जितवाहन महाराज के कहै छी कि हे जितवाहन महाराज, सबके बाल बच्चा के नीक करिहा, ओहि पीछा हमरो के करिहा। हाँ, हाँ। बुझलियै? आ गोर लागू अभियो मतलब कि मन साफ कऽ के, आ नेत में खोट राखि कऽ नहि करू। हाँ। तऽ बेटी। ठीके कहै छी, बड़का गलती भऽ गेल हमरा जरे। गलती भऽ गेल। भगिना जे है ने जखुनता तखुनता हमरा ई गोर लागि के गेल रहिते तऽ ई दशा नहि होइते हमरा। आब बुझाइया? आँय एहि लागी कहैत रहै छी, हे कोनो पबनी होइ है तऽ घरमे मतलब कि हंसी खुशी से पबनी मनाउ, बुझलियै? कोनो काय क्लब कऽ के पबनी नहि मनबै है लोग, झगड़ा झाँटी कऽ के। लेकिन अहाँ तऽ रहै छी घोड़े पर सवार, मतलब बेगर मतलब अहाँ कुछो कहिले मतलब कि अहाँके से कुछो होबे नहि करब। एगो गोरो लागे लागे कहै छी तऽ हम जाइ छी फलाँ जगह, हम आबि तऽ एना करब, आबि तऽ एना करब। कोनो पबनी आइ तक अहाँ खुशी से मनेलियै? आँय तऽ नहि उहे है कि नहि, अगर खुशी से करबै कोनो चीज, गोसाइए के है, जितवाहने महाराज है, एते बहुत अपना मतलब मिथिला में पबनी होइ छै, मतलब कि नहि कोनो चीज घर में हंसी खुशी से करे तऽ इहे नतीजा होइ है, बुझलियै? हाँ, हमर आँखि खुलि गेल। तऽ अभियो मतलब कि लाइन पे आ, बुझलियै? कोनो पबनी होइ तऽ हंसी खुशी से मना, बुझलियै? अहूँ सबके कहै छी दर्शक बहिन, एहि जितिया पबनीके शुभकामना अपने सबके, आ हंसी खुशी मनायब। अहाँ सबके जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना अछि। मतलब कि ई जितिया पाबनि अपना महिला सबके लेल बहुत महान पाबनि छै, कि ई पाबनि धिया पुता बच्चा बुच्चीके लेल होइ छै, ताहिके लेल ई पाबनि अहूँ सब अपना घरमे बढ़िआँ से मनाउ, खुशी भऽ के मनाउ। कोनो मतलब एनी ओनी झगड़ा झाँटी या बहुत रङ्गके अपना परिवारियोमे अथी होइ छै, ओ सब कऽ के नहि मनाउ, हँसी खुशी से मनाउ। हमरा सबके एम के इंटरटेनमेंट के तरफ से अहाँ सबके बहुत बहुत बधाई अछि, शुभकामनो अछि, शुभकामनो अछि। हाँ, नमस्ते। आ डायरेक्टर साहब अहूँ किछु बाजि दिअ। नमस्कार, जितिया पबनी के बहुत बहुत दर्शन के हमर तरफ से नमस्कार आ बहुत बहुत शुभकामना। हम इहे कह चाहब एम के इंटरटेनमेंट के ई कार्यक्रम अहाँ सबके नीक लागत और लाइक सब्सक्राइब जरूर करब। बहुत बहुत धन्यवाद। एतबे नहि, कमेंट सेहो करब, बुझि गेली? एतबे नहि, अहाँ सबके जँ हमरा सबके कॉमेडी नीक लागल है तऽ अहाँ सबके जे कथा वस्तु है तऽ हमरा सबके कमेंट बॉक्समे जरूर जरूर पठेबे टा करब और हमसब अहाँ सबके कथा वस्तुके वीडियो जरूर बनायब। नमस्ते और जितिया पबनी के सब गोटे के बहुत बहुत शुभकामना अछि। खास करके महिला सबके बहुत बहुत शुभकामना हम सुरेश शाह के तरफ से। धन्यवाद।